में ये तो वही है जो फलमा का बेटी सपनमा में आती है। हा हा हा। अरे इसको पटाएंगे, बढ़िया जगह, बढ़िया जगह पटाएंगे। जय बजरंगबली। ए, ए, फलमा के बेटी सपनमा में आती है। हाय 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 हाय, कहाँ जा रही है जाने मन? बज्जर खसाबे, खसा दियो तोरा की। बज्जर खसा दे? हाँ। ककरा पर? तोरा पर। बुझा, अरे ये अपना अरे। आशिक पर बज्जर गिरे भी। तू हमर आशिक? हाँ। लाजो ने किनको होइ छ अपने आप के हमर आशिक कहते हुए, आँय? ए, अरे कथी के, कथी के लाज? हाँ? कहाँ तू 9 टाका चिरकुट और कहाँ हम हसीन जवान। ए, तुमको जोरी तुमको मैच पता करता। नहीं है। अरे? हाँ? अरे दिल चीर के देख तेरा ही नाम होगा, दिल चीर के देख तेरा ही नाम होगा। हाँ, सुइया लगा सिलन तो ज्यादा खून बह जेतो, भाग। आहा, सुनिए ना, सुनिए। चलता फिरता ए, सरेंडर। छोड़। ए, कहलियो कि तोरा से हम प्यार करै छी। हमरा से? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा? एकदम। खनी नीचे देखी त। की? नीचे हमर जूती के नंबर कते होते? केती लाना, खरीद के नेबो। अरे साला, जूतिया जूतिया मारबो तैला कहै छियो। हां, जूती। बाबा की हम, हां। बुझा, हमरा क्या मारबी जूती? जूती से मार खा के त हमर पीछा करे और ना हट गे जो। चाहे छियो तोरा सजनी, सजनी बना के राखी अपना। आहा। हाँ। गदे गदे यार। सही में। अच्छा। हाँ। ओहो। गे की कहियो? हमरा जे सजनी बना के रखबी तो हमर मेंटेन कर सकबी है? अरे केहन केहन हैंडसम लड़का, अमीर लड़का हमरा पीछे पड़ल है, केकरो तो हम भावे नहीं दै छियै, तोरा हम भाव देबा। अरे मेंटेन के बात करती है डार्लिंग, अरे जो जो कहेगी वो वो करेंगे हम। अच्छा। हाँ, हमरा गे गोरी है दुल्हा बना, आ दुल्हा बना गे गे दुल्हा बना, कहबे त खाना बनाई देब आ कहबे त गोरबो दबाई देब। सुन गे, कहबे त खाना बनाई देब आ कहबे त गोरबो दबाई देब, आ हमरा नियन तोरा दुल्हा नहीं मिलत, खोज ले डिबिया बाढ़ के, कपड़ा लत्ता सब धोई देबौ आ रतिया में गई से सजेबौ। अबे जवानी के हेरा जुरा, आ हेरा जुरा गे हेरा जुरा, कहबे त खाना बनाई देबो आ कहबे त गोरबो दबाई देबो। सुन गे। बज्जर खसुआ कहीं के, गरबे दबौला से नौकर नौकर बना के रखला, खाना बनौला से नहीं होती, बुझला ना? अरे- खाना पीना तो नौकर चाकर बनावे है भला तू और पति का खाना पीना बनावे। अरे सेवा करेंगे डार्लिंग तुमको। अरे ना चाहिए हमको बहुत वैसा सेवा करेंगे। कह दे अरे छो। करू तेल आ लहसुन के मालिशो कर देंगे हम तो। तू तो शादी के बाद करबी, अखन तू ज्यादा परेशान कर तो अखन तक तोरा मालिश कर देबो हम। बुझी। हाँ। ए, केहन बात कर छे डार्लिंग, तोरा से हम जान से ज्यादा प्यार एक करै तो छी। बात कही तो आँय। अपने आप में शर्म नहीं लगे छौ? आँय, कहाँ तू फोर्थ क्लास के बच्चा और कहाँ हम टेंथ के, आँय? अरे शर्म तऽ नहीं की लगे भऽ छौ? गेलै प्यार मोहब्बत कोना? नाइन टेन छोरा के पैर के भुज सवार आय, भऽ जाइ आय, छौ ना, आय, से आय, कान पकड़ के कनेक्ट तक हम एक फिल्म धरवा देबो, कहि दै छियौ। हाँ। हाय हाय। हाँ? थू, थू। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत मिठास लगा है। जब हाथ के चूमे तो इतना मिठास, तो गाल के चूमेंगे तो कितना मिठास। आए। बजरे खसा देबो, भाग जा। ए, सुनो ना। भाग। जो जो कहेगी वो हम देंगे। अच्छा। हाँ। हो हो हो। अरे कोनो चीज के कमी नहीं होने देंगे। बाप के कमाई से? ए, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, अगर आसमां तक मेरा हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में चल के मोहब्बत के एक आशियाना दिखाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते ते कदमों में तेरे सितारे बिछाते। आए। पूरा आस्ती के भूत उतार देबो हम। बुझिए। हाँ, ताहि दुआरे चुपचाप साइड हटा, रास्ता छोड़, हमर जाय दे। सुनना जाने मन, जाने मन। अरे जो। एके बात कहलिए तैयो तू एको बेर पिघल ले ने। हमर बाल अरे की भऽ गेलै? तोरा जतेटा हाइट है ओतेटा तऽ हमर बाल है। देखी। बुझले ना, ओहि में उलझ के रहि जेबै जिंदगी भर। बात ई है कि हाइट और कद काठी देख के नहीं प्यार कयल जाइ। अच्छा। प्यार तऽ अपने आप भऽ जाइ छै। और हमरा जे के जिंदगी में तोरा से कहियो न होबे छोड़ हाथ हमर। देखी ये ये जाने मान हे भौजी आए हां, कनी छोड़ा के दू चार गो बात कहियो त की भेल? ये सब दिन के स्कूल से जब घर जाय छी त हमरा रोज परेशान करे छोड़बा। आय देखी त ये अहाँ के घर में माय बहिन नहीं है? आ तनका लाज शरम होइया कि नहीं? गांव घर के बहिन बैठ के छेड़ैत रहै छै 24 घंटा। ये आँ? भचिया ये निमझानी ये नहीं त जा, सैया जा, जा। दाही बेटवा दाही ठोठी पकड़ कर भन लोर भने तबे हम निकल जाइ छी, भाग दे हमरा। हां। गए पर फिर फुट आवाज देल। देख कथी माल के भगा देलकै ना। कथी माल के भगा देलकै? बहिन। हां, तोर की बुझै छी? की तू बुझै छी? की बुझै छी तू? हां? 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 हमरा साथ गेलक। हां त गड़बड़ नहीं त तू गांव घर के मुंह के मुंह के चो फाड़ दम सोचे। देख हमरा डार्लिंग के भगा देलकै, भगा देलकै। भगा देलकै। चुत्तर हम फोड़ देब, हम चुत्तर तू की बुझै छी? तू छोड़ देबा, मार के रख देबो। मार। डार्लिंग जाने मान, अरे रुक जाओ, तुम्हारे घर पे आ रहे हैं। गर्मी में खानो पीना बनबे के नहीं मन होइत रहे, आ बुढ़वा बुढ़िया सब कहैत रहे चारि प्रकार के बनाउ न, कखनो ई बनाउ कखनो खाना तऽ बनि गेलै। कहि दै छियै बाबूजी के आ माय खा लेतै, हमहूँ फ्री भऽ जायब। अपने अपने पंखा डोला बाबूजी, हमरा नहीं डोला दिया। माय हाँ, कहलियन कि खाना पीना तऽ बने गेलै तऽ खा लेथिन, इहो सब तऽ फ्री भऽ जेतै। हमहूँ जे छै बर्तन बासन धो लीती सबेर सकाल। रौद देखै छथिन केहन छै, से तऽ जरले रौद काम नहि करैके मन होइत रहै छै। गर्मी बहुत। बाबूजी उठथिन ने, खा लेथिन ने, खाना लगा दियन। कनिया अखने हम जे गर्मी से परेशान भेल छी आ कहै छी खाना खाओ, तबते तबते खेबै तऽ फेर पूरा देह पसेना पसेना भऽ जायत का। तऽ हम तऽ एहि चलते कहलियै कि खा लेथिन तऽ हमहूँ फ्री भऽ जैती, बर्तन बासन धो धा लीती, से तऽ गर्मी छै। खेबै हम खेबै। है तऽ खा लिअ ने, ठीके तऽ कहै छै कनिया, कोनो खराब बाप कहै रे छै? बाप, ई मौगी तऽ खेला खेला खाली कहैत रहैया का। आँय बुझियौ तऽ खाना बनि गेलै तऽ कोनो बेजाय खेबे नहि करबै टाइम से का? लगा दियन माय। हँ, लगा दियौ, लगा दियौ। ठीक छै, हम खाना खा अरे कहलहुँ अहाँके जे फोफी दाइ जे गेलै स्कूल पढ़े लए हाँ। से वापस नहि एलै अखन तक? कहाँ एलै हँ, आज कतऽ अपने घर में रहतै, कनिया से पुछियौ ने, कनिया के पता हेतै कहीं। बुझियौ कनिया। हँ बाबूजी। अरे कहलहुँ कि जे फोफी अखन तक किया नहि एलै स्कूल से? अब भऽ सकै छै कहीं लेट उट लागि गेल होतै, आबिते होतन रस्ते पेड़ा मे होतन। धूप देखै छथिन कते छै, कतौ छाँह मे खड़ा भऽ गेल हेतै। बुझलखिन, आबैत हेतै। अते अते लेट लगेतै तब केना भेलै? विद्यार्थी के चाल चलन भेलै? की आँय? करबै? खसौना कुत्ता कहीं के नहीं तन केहन भऽ गेलै से नहि जानि। जा जा जा। भौजी गिलास पानि दिअ तऽ या। जा। की भेल दाइ? अखनी तोरा नाव लै छलियौ का, या एते लेट कतऽ लागि गेलौ? बाबू की कहै छै भौजी, की कहू अहाँके बताइए आइ की भेलै या से रास्ता में। की भेल? की भेलौ? एगो छौड़ा है चुनलाल नाम के लड़का, आ से हमरा पीछे पड़ल रहे, जहिया आबै छी स्कूल से जहिया जाइ छी तहिया परेशान करैत रहैया हमरा। बुझेला बुझलका? बाजर ओकरे खसुआ के कारण बाजर लेट भऽ गेलै, ओकरे कारण। यौ की कहै छलौ? हमरा के तोरा से बियाह करू, लेकिन नाइटा के छौड़ा है। उछक्का हैं? ये उछड़ा के ई मजा जहाँ बेटी के एहन बात कहतै? हमरा तऽ लागे लफुआ लफंगर होतै कोइ, तें चलते दाइ के एना करै छै। बुझलखिन? या हम तऽ कहै छै कि कहियो दाइ के पीछे जेथिन आ पकड़ि कऽ छौड़ा के बढ़िआँ से थूरि देथिन। गे दाइ, ओकरा तू पकड़ के किया नहि रखला आ हमरा तू बजैता का दू हाथी लाठी नहि जैतिया से जे कपार ठीके फाड़ि ने कहै दितिया। तऽ तोरा पकड़ नहि तऽ कहै छै कनिके टा छै तऽ ओकरा पकड़ के नहि के बड माय बल जोरी करैत रहे गाय। अहाँके हम कहैत रहै छी एहन कपड़ा पहिर कऽ नहि जाउ, कियाकि एहन कपड़ा पहिर कऽ जेबै ने तऽ छौड़ा सबके बुझै छियै आइ काल्हि गजरिया भंगेरिया सबके इएह पहिरावा ओढ़ावा से जे छै। तऽ भौजी केकरो कारण अपन शौक हम छोड़ि दू? ओ मानै छियै ने, लेकिन बुझै नहि छियै। आइ लेकिन ठीके कहै भौजाइ, ठीके कहै हौ का। ई कोन कपड़ा तू खरीद लेलियन गे? के है के है के या क्या? बाबू बाबू ये वह छोरा है। वएह छोड़ा है। हां देखो ये घर तक आबि गेलै। अरे शर्मा तऽ एतऽ तक ही पहुँच गेलै। से देखो कनी। रे का सुन पगल कहियो पोल पर चहरी जबोगे, ग सुन पगल कहियो पोल पर चहरी जबोगे, आ छुई के बिजली के तार कहियो मर जो, मर जो तू, मर जो, सड़ जो, सड़ जो। हाय करें छे हाय हाय बिजली के तार कहियो मरी अरे जबोगे। छोड़ो, करें छे। बाजर खसुआ किया छाड़ा नीचा ए, उतर ना। हम मरबै तऽ मरबै, लेकिन तोरा सबके फंसा के चलि जेबै। ए बदमाशी का काम तो नीचा उतर, एक बात के अरे नीचा उतर ना। यह नाटा ये नाटा के अनबे बनबे रही के कद काट काठी देखियो त लगे छै अंठा बंठा आ एकर दिमाग देखनो कते चढ़ल छै प्यार के भूत कहली तार नहीं छू नहीं त करंट लागि जायत कथी ला हमरा सबके फंसा देबियो उतर उतर नहीं नहीं उतरबै छोट खिची के उतरबै जखन नांगरी उतरबै तखने जखन एकरा साथे हमरा बियाह करा के दिअ देखियो देखिए देखियो हम उतरबै सब के हैं ए रे मुंह कान देख के एला एना में जे बेटी से बियाह करबी तो ए बुढ़वा बुढ़ौरा तोरे सटा देबा ता हाँ ये ये हम तो ऊपर ओकरा खींच उतारू लेबो। ना केन तो पोल्हा के उतारू ना नीचा तू नीचा उतर एक बाप के जन्म छा तो नीचा उतर ए, नीचा उतर रे बौआ अखने देखाबै छौ वहाँ आ ना रे ए हे हे पहिले कहू हमरा बेटी से बियाह करा देबै हमरा रे तू पहिले नीचा उतर ना तहन ना बियाह अहाँ के छियै करबी। हम भौजाई छियै फोफी के ओ त यानी कि सरोजनी जी देखी गोर देखी लगती देखी है देखी देखी गोर छियै। लगती है बाहर हमसे झटबो तोरा हम अपने मन से रिश्ता नहीं बना नहीं तो सीधा ठोठी पकड़ के नीचा पटक का या जे है ससुर छाती का बाती तोड़ जी देबा इतना काहे खिसियाते हैं ससुर जी बाबू अरे बिना दहेज के आपके बेटी से बियाह करेंगे गोरा टूट जेते फंसा देतन के मारक फिर सब उतार बाबू पोल्हा के उतार ना हम उतार छी हम उतार छी हां उतारू अच्छा ना लाल हमरा से प्यार करे छी ना हाँ जाने मन तो हमरा से मिले नीचे आओ ना हाँ मिलबै यहाँ हाँ यानी ये बियाह बात है से करबै नीचा यहाँ होता है हाँ बियाह किया सब कुछ होतै सही में कहै छियै सही में बाबू उतार दे ना कनी उतर उतर नीचा बाबू, उतर ये बात कहे के है बउआ नीचा आके कहो ओ से बात छै हाँ, हाँ, हाँ। हम कुत्ता के बच्चा नहि छियै चु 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 करै छियै आँय? बजर हम धिया पुता जान के अहाँ के फुचकार रहल छी बुझियो त बुझलियै? अच्छा कालू ससुर जी हाँ। अहाँ बीच में जाओ ना हमरा कोरा में लऽ के उतारू ना बाबूजी कहलियन ये त चलत न कंधा पर उतर जेतै हाय गान चल हमरा- केना का बदर खसवा से वएह ना कहलियै चढ़लै केना अरे उ तऽ प्यार के जोश में चढ़ बच्चा गेली सबके लिए कहै छै चोर के लिए ताला के बेईमान के लिए केवाला की सएह पड़ छै ने चोर चुहार छै तऽ छड़पिया छै ओ नहीं तो प्यार के भूत सवार छलै देह पर ताहि दुआरे हम चढ़ि गेलियै केना चढ़लियै कोनो पता नहि उतरो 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 जे बात है से होते बाद में आओ। नीचा उतरो नीचा उतरो बैठियो आँय। ई हमरा देह पर हाथ दऽ कऽ तब उतरतै नहीं है नहीं है अरे नहीं है उतार के गिरा देबो आ, उतार गिर जा। उतार। हैया, उतरै छी उतरै छी गिर जेतै गै फसेला तू हमरा सबके फसे में आँय आओ बाबूजी उतारियौ ना ओरिया कऽ ओरिया कऽ उतरो ससुर जी गुड बाय बाबू मार बड़ प्यार के भूत सवार है मार ये ना किया यहाँ तऽ मारि रहल छी हमरा किया मारि रहल छी एहन तू काम केलियन आ कहै छी एना किया मार मार त नहि तऽ की तोरा देखियौ छोड़ि देतौ अहाँ नानै से हम प्यार करै छी हां तो वएह प्यार एकरा के बिना सजाओ। जी नहीं पेबै चाहे यहाँ सूली पर चढ़ा दू चाहे फांसी पर चढ़ा दू पहिले तू अपन कद देखली अपन हाइट देखली हमरा ननद के बराबरी पड़ै ए, छै मोछ के पमिया खैन तक निकललौ नहि आ प्यार मोहब्बत के पहरा पढ़ै छै हाँ। अखने दुकान से 20 कान तक पढ़वा देबो माइत मारै नहीं हमरा दुकान से 20 कान तक आबैया बाबूजी एना नहि होतै एकर जे छै गार्जियन के छै गार्जियन पूछथिन आब ओकरा बचाथिन अरे एकर बाप के नाम हम बुझै छियै की तो ओ यमराज बाबू के बेटा छै यमराज के हाँ अरे बाप रे बाप तेहने जेहने बाप एकर छै बाप तेहने तऽ हमर बेटा। संगे संगे रहै है हाँ। चौक पर गेली चाय मियां पिए तऽ छोड़ के भाग उड़हर गेला से उड़हर गेला मियां तऽ चुप गए तोरा उड़ारि के लऽ के चलि जेबो हम बाहर से झटबो हम चूल्ही में मुरी घुसा देबो आँच लगा देबो जेहने माय है तेहने ओकर बेटा भेलै है अच्छा ठीक जुबान पर लगाम राखू बाबूजी बजा के लड़थिन यमराज बाबू एकरा के। पकड़ के राखू अहाँ पकड़ के पकड़ राखू हम बजना अबै छी यमराज बाबू के बजना अबै छी का आँय बुझियौ आब कह स्वागत में की की चाही देख हमरा साथे धोखेबाजी तू केले हन माय तोरा से हम प्यार करे छलियौ दमाद लग तऽ कहना परछन कऽ ले ना परछन हमरो हमरो जे छै नंदोसी लगतै मजाक कर लियौ सरोजनी जी। मजाक कर लियौ चश्मा के निकालियो ना हमरा के मुंह देखो चश्मा तऽ बड़ सुंदर है हमर गोचर खोसला चुलिया में नंदोसी बोल गए ये नाम है तऽ झराइ काइयो जाती सब सासुर के स्वागत सासुर के स्वागत ओ। केहन लगै है स्वागत छै स्वागत छै ये बात नहीं समझ लिया तऽ चल ए टिक्का कऽ दै छी दूल्हा एहे दुल्हा हे ए दुल्हा हे ए बाबू आओ मुखिया कारी करे छ मुखिया कारी कऽ देले हमरा चुगला यार देख तो पर मुंह केहन लगे हो देख ले अपना होखे वाला स्या के या ना चुगला जका मुंह काला क के नाक झोटा काट के गधा पर घुमेबो अपन होय वाला स्या की आओ यमराज बाबू आओ आओ उठर बाबू यह यहाँ के बेटा कुकाला है ई सब नहीं करू ए, देखो ये बहुत बेटा है यहाँ के अरे सरबा तो की कर रहल छ रे की कर रहल है काका की करैया अहाँ के बेटा सब दिन हमर पीछा करैया हमरा परेशान करे हमरा कहै तोरा बियाह करबो तोरा दुल्हन बना के अपना घर में रखबो दाइ सब बात बुझलहुँ अहाँके पप्पा कहलखिन बुझलियै ने अतबे ने काका जौन हमर ननद घर पर ले हमरा एल्बेस्टर के फोड़े छै बाबू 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 आय, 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 प्यार के भूत आम ने आम ने हैं? ई सरवा के जमीन जथा बेच बेच के की कहू कनिया एकदम बढ़िया से बउआ अब कहू मन केहन करैया अब बाप के हलुआ सन के करैया भाग लगी रे तू तू भाग सरवा के पढ़ाई लिखाई में स्कूल से ले, ले, हॉस्टल छोड़ छोड़ के सरवा के अरे छोड़ देथिन छोड़ देथिन वैसे नाम हमर चलिया नाक कान कटा के राख देलक हन हैं? अरे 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 धिया पुता जे है काम नहीं करू बाप माय के पगड़ी खसबै है बाबू एकरा से प्यार करे छे एकरा साथ बियाह यार कैसे हुर रहे मुंह में प्यार करे छे तैयो जे छै कोन तरह से प्यार करे छे लऽ जाओ हमरा घर से मालूम हो रही जिगरी दोस्त छथिन बचपन के मालूम हो तोरा हैं अब वएह कहियौ ने दाढ़ी में बदल दाग ना पढ़ाई लिखाई चल ए चल एकरा कुटै छै घर पर जाके बुझलियै ने? एकरा बढ़िया जकाँ बढ़िया बान्हि से के बान्हि के एकरा सरवा के आ हमरा काका हम त कहै छत पे ना ई कहियो न सुधरा वाला य एकरा सुधार केंद्र में भेज दियो एकरा टांग हाथ बांध के पहले 10 दिन पिटाई करबै बढ़िया से सही बात। आ ताहिके बाद बढ़िया हम अरे हमर बेटी अहाँके बेटी नहि नहीं बाबू आँय? अरे नहीं बाबू चल चल अरे बहिन के जगह से सरबा कहीं के पुकाला की बात कही के हसुआ बाप रे कहू त बुझियौ आँय जब समझो ना एते बड़का हमरा बेटी के देखलियै दर्शक बंधु अपने सब आइ काल्हि के धिया पुता सब केहन होय बंग पाँच हम्म? जे पढ़ाई लिखाई पर कम ध्यान आ छौरी मौगी पर ज्यादा ध्यान दे का हम्म? अपन करेक्टर आ अपन भविष्य खुद खराब करै तैयार रहै है ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती चुनालाल केलक से गलती अपने सब नहि करब पढ़ू लिखू और नीक आदमी बनू लेकिन छौरी मौगी के चक्कर में नहीं फंसू।